के एतुका व्यू केहन लागल अछि और एतुका व्यवस्था केहन लागि रहल अछि? अनुष्ठान आ मुक्तेश्वर नाथ धाम देवहारमे भऽ रहल अछि, जाहिमे 1.25 करोड़ एक दिवसीय 1.25 करोड़ पार्थिव लिंग पूजन के निर्माण एवं पूजन होयत, संगे आ 1.25 लाख महामृत्युंजय जप सोहर पारंपरिक जे एखन जहिना हुनका समाचार की तरफ से अहाँके एतेक के धन्यवाद। मैं Anjali Jha, TV Times News Network in Bihar. एतऽ हम अखन गनौली के पंडाल में आयल छी। एतऽ बहुत सुंदर दृश्य नजारा भेल छी। की नाम भेल अहाँके और की मकसद से एतऽ आयल छी? हमर नाम भेल आशीष चौधरी और हम सहुरिया ग्राम से बिलोंग करै छी। और एतऽ हमसब जेना देवहार गाँव में मुक्तेश्वर स्थान में बहुत बड़का 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग के पूजा भऽ रहल छनि, तऽ हम ओहिमे सहुरिया गाँव के रिप्रेजेंट करैके लेल वॉलेंटियर के तौर पर हम एतऽ आयल छी, जाहिमे हम पूजामे हेल्प करै छी और बहुत तरहक व्यवस्थाके सेहो देखै लए आयल छी। और ई व्यवस्था देख कऽ हम बहुत प्रसन्न भेलहुँ हेँ और ई पूजा हम अपन जिन्दगीमे शायद हम पहिलुक बेर अटेंड कऽ रहल छी और देख रहल छी। तऽ हम एहि लऽ कऽ बहुत खुश छी जे अपन मिथिलामे अपन कल्चरके फॉलो करैत एहन बड़का 1.25 करोड़ शिवलिंग पूजाके जे कयल गेल है ओहिके लेल हम बहुत खुश छी और एहिमे हमरा सम्मिलित होइके मौका प्राप्त भेल, ताहिके लेल हम बहुत बहुत धन्यवाद दै छी सबके। हम नवयुवकके लेल हमर एकेटा मैसेज अइ, आइ काल्हिक जे नवयुवक छथि जे अपन कल्चरसँ भटकि रहल छथि और अलग अलग गलत गलत काज सबमे जा रहल छथि, हुनका से हम इएह कहबै जे एहि तरहक पूजा पाठमे कल्चरल प्रोग्राममे हुनका सबके जरूर अयबाक चाही। एहि दुआरे कि अगर एहि कल्चरल प्रोग्राम सबमे एहि पूजा पाठमे अगर ओसब रहथिन तऽ इंडियन कल्चर और संस्कृतिके बहुत बढ़ावा भेटतै। और ई बढ़ावाके लेल हमसब चाहै छी जे इंडिया बहुत आगू बढ़े और ओ इंडियाके आगू बढ़ैके लेल जे यूथ छै ने, यूथ नौजवान, हुनका सबके अपन कल्चरसँ जुड़ल रहनाइ, अपन जमीनसँ जुड़ल रहनाइ बहुत जरूरी छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके।